आ हम भनसा नहि करबै सुति कुर्ता दादा जकाँ जतऽ टोल पर घुरैल जेना बुढ़वा रहतै ने। एहि घरमे काम करी सब चीज करी, माल जाल कुट्टी सानी सब कुछ करि दै तऽ बड़ नीक, आ नहि करी तऽ बड खराब। कामे नहि करै छै। हम काम धंधा करबै, ओ बुलल फुरतै। एगो सामान कोनो कहि दै लए कऽ आबै लए, तब देख लै जे केहन ओकर अथी। कतऽ कतऽ सानै छी? हम नहि दै छियौ तऽ के दै छौ? पूरा बाधके काम धंधा करबै हम आ टोल पर घूमते बस भए गेलै। लऽ ने खाय लेलहुँ, खाय लेलहुँ। भनसे नहि करना छै तऽ खेबै कथी? नहि जाउ, अपने से करि कऽ खायब। और तू केना ने केना हम बजी कथी कहै छै? खाय लेलहुँ तऽ कहै छै भनसो ने केना छियै। भनसा कथी लए करि कऽ खाय लए कहू तऽ? गाम वाली दीदी जी छै जे ओकरा जिमी साड़ी आनलकै, आइ तक हम कहलहुँ जे कीन देलै तऽ कीन देलियै? तऽ जिमी साड़ी पैसो हेतै तब ने किनबै या। तऽ काम करै छै तऽ अहाँके पैसा नहि यऽ? मुँह केना टपर टपर उठै छै? पैसा जिमी साड़ी आ ई पिन्है छियै से ई साड़ी ई नहि छियै? हँ, ई साड़ी छियै ने तऽ ई साड़ी अहाँ कीन कऽ देने छै कि हमर भाय भौजाइ कीन कऽ देने छै? सब चीज तऽ तोरा भाइये भौजाइ देने छौ, हम की कुछो देने छियौ? से तऽ अपने मनमे महसूस कर लियौ जे हम की कीन कऽ देने छियै आ की नहि देने छियै। से हम नहि देने छियै जेहन ने दै वला तऽ मुँह कान केना करैत रहै छै? मुँह कान एक रति एकरा जे छै से घर के की छै, अवस्था केना छै, केना ई कोन संस्कार माय बाप तोरा दए कऽ पठेलको क्या ने, हमरा तऽ ताहे ने भेटै छै। देख ले। संस्कार नहि छै तऽ अहीं सब कुछ करै छियै। संस्कार केहन छै? जा कोनो बात करै संस्कार। संस्कारे लए जाइ छै। अहाँके बड़ संस्कार भरल, कुटि कुटि कऽ भरल यऽ। है, चुप। चुप करै छै। खाय लए मांगे छियै दी। नहि जाब, जान कहि रामायण कथी कहानी खाइ रामायण छै से खाइ कहानी लए। केना करै रामायण छियै? कहानी करै छै जे रामायण कहानी करै छी। हर समय धारा संख्या जगह खरीद रही, हर समय जिमी साड़ी देख, कोन कोन साड़ी, हर समय तऽ ओतबी देखैत रही छी मोबाइल पर, वही पर सुरता रहै छ। वही पर कहूँ सुरता रहता है, वही पर सुरता रहै छ। अच्छा, खाय लला, हम ओते बात नहि बुझै छियै तोरा जकाँ। करि कऽ जाउ खायब, नहि देबै हम भनसा करि कऽ। जाब हमरा आनि कऽ नहि देबै ताब हम भनसा करि कऽ देबे नहि करब खाय लए। मन जे तोहर चढ़ि गेल छौ ने से होश कर, मन के स्थिर कर, बुझली ना? हाँ तऽ कहत तऽ घरवाली और लोग घरवाला कहै छै तऽ घरवाली के मने चढ़ल रहै छै। और की कह सकै छै अहाँ? की करि सकै छियै अहाँ? छै। सब चीज के समय होइ छै, सब चीज के अथी आबै छै तब ने हेतै की। की खाने बन के दियौ हल्ला खातिर। सुनै छियै तऽ की भऽ रहल छै? तोरा हल्ला सुनै छी घरमे। हे रे, तोरा घरमे हल्ला नहि होइ छौ? सुनलियै तऽ कहलियै तऽ सुनलिही। कथी लए भेलै बुझि लै छियै। है जो एहिठिन से जो जो जो, बुझलियौ, हम बड़का ने मुँह पुरुख बनेला एलै एहिठिना। पूछि लेलियै तऽ की भेलै? पूछि लेलही। नहि, कोर्टमे पूछो कर कथी मतलब हमरा, जो पूछो। हाँ, जो जो जो, आबैया एहिठिना। कहलियै समझा बुझि लेबै। खूब समझाबै छी कि समझाबै रहे एलही एहिठिना कि की करे ले एलही? ले ने, दू गोटा सुनै छै, नीक लगै छै। लोक बाजार खसुआ लोक सुनै छै, लोक की करतौ? ए, हम दए देबो। हे, हम कथी करै छियै? अखन हमरा मुँह खराब करबऽ तऽ मोन खराब करै छै। जा कोनो बात के तोहर मुँह नहि खराब होइत छै हर बखत, और लोक के मुँह नहि खराब होइ छै। हाथ टांग केना चलै छै? हाथ टांग केना टांग चलै छै? खाय लए बना ने, खेबै ना। बैठ के खो आ नहि खो, हम नहि करबो भनसा। कर के खो या नहि खो, करबे नहि करबो हम। जाबो तक नहि आनि के देबी ने हमरा साड़ी, तब तक हम भनसा नहि करबो, चाहे जतऽ सान। कभी कभी चोरी करे ले चल जाइए ओहि जिमी आ कोन कथ कोन साड़ी कहै छी, कोन साड़ी कहै छी? ओतबो नहि छौ दिमागमे? चारि बेर कहलियौ। देखै नहि छी लोक आइ काल्हि नया जिमी साड़ी चलल छै तऽ आनि देले तऽ कोन साड़ी कहली? मौगी के तऽ वएह छै, साड़िए की ब्लाउजे की क्लीवियने के टिकलिए। और तोरा छौ कोनो टेंशन? घर केना चलते, परिवार केना चलते, समाज केना चलते, ए। छौ मतलब? जते अहाँ घर के राज काज आ माल जाल बकरी पटलू के कुट्टी सानी करै छी जे अहाँके बड़ टेंशन ये, एना के नेता जकाँ धाप देख पर लै लही, छियै, अहाँ देख पर पर दै लही, छियै, टोल देख के नहि लही। तऽ ई मे सब राज काज अहाँ करि लै छियै। तोरा जे कुछ नहीं कहै छियौ ना ताहि पर तोरा मन चढ़ि बढ़ि गेलौ यऽ, तोरा मन बड़का भए गेल छौ, से बात तू बुझले, होश कर। हम होश पूरा होश करना छियै, होश कर। एक रति एकरा विचार नाम के चीज नहीं छै, एक रति जिमी साड़ी आ ई बलिया आ उ झुमका की छियै ई सब, ए की छियै? पिन्हाय वाला लगबै वाला। जँ कथी जँ छियै? जँ जँ बूढ़ होइ छै तँ तँ ई श्रृंगार करै लए लागल यऽ, श्रृंगार करै लए। श्रृंगार हम नहि करबै तऽ तू करबे? हैं, तो सब चीज हमर श्रृंगार तोरा करना, तोरा दुकान फट शर्ट फुल पैंट पिन्हबा, हमहूँ एना करना के घुमल फुरबै तऽ नहि हेतै हमरा ओतऽ कथी के घुमल। झगड़ा छै भैया गो? हौ, की सुनलियै झगड़ा? पुष्पा, झगड़ा भए रहल छौ तोरा आर के दू गोला में। रे किचक हे, किचक आइ-काल्हि किचक बुझै छी, खानदान के जे धिया पुता जवर जवान भेलै, दुए प्राणी में झगड़ा करबही तऽ टोला पड़ोसा के लोग सुनतै तऽ की कहतै? आब धिया पुता छोट छै जे तोरा आरके झगड़ा यौ, करै छी। बौआ, अहाँ कहू ए, तऽ, धिया सुनू ने पुता हमर गप। जे छै से नौकरी करै छै कि दुए गोरा बुढ़बे बुढ़िया झगड़ा करैत रहबी? हे रे, तऽ कोनो चीज के तऽ एकटा हिसाब किताब न छै बा। हँ, छबे केलै आँय? की? अरे सुनू हँ। बौआ, हमरो गप सुनू। खाली हँ। अपने भैया टा से गप करैत रहै छियै। हँ, की? एक नहि, आइ सुनू तऽ- एकदम आँय? केना के केना के केना के केना अरे सुनही ने भैया की कहै छै से एक बेर बुझि लही ना। सुनू, कहै छै आइ काल्हि तऽ सबके देखै छै नया डिजाइन के साड़ी पिन्है छै। कहलै कि जिमी साड़ी नया मे चलल छै, एगो आनि दिअ। बहुत तऽ 10,000 मे तऽ नहि होइत हेतै। अखन अपने भैया हाँ। देखै छै घर मे एकोटा काम करैत? से तऽ नहि करै छै। आँय? नेता जोकान हाँ? घुमि कऽ खाइ गेलै। खूब करै छा की, खूब से करै एगो छा साड़ी तू। लेते बवाल करना छै। ले से सुन बात सुन छोड़ियौ। भैया सुन, एने सुन, की कहै छै भौजी से एक बेर कहि। हेरो, हम तऽ बुझबो न कर जे कोन इमी की जिमी कोन जीवी साड़ी आइ काल्हि चलल छै। की चलल रहते एकर जे छै ने। हेलो उचित। हाँ। हम तखन समझलियै ई सब ई हल्ला सुन के ले ना। सीखते ना। हाँ। क्या नहीं समझलियै, हमे क्या भागा नहीं लगे, हमे भागा क्या देलकै। नहीं? अरे हाँ, बात तऽ कहै छै भैया, ये धिया पुता जर जमान भेलै दुओ बात गोरा बढ़ै छै ने, जमाबै बात। शांत करि के राख, हाँ? समझा बात बढ़ै छै। हटै छौ ना? आँय? हैं? टोला पड़ोसा के लोग कहै छै जे एकरा घर में हौस में झगड़ा होइते रहै छै। हेरो, हम एकरा बेटा के नौकरी मिल मिल गेल ओकर हे तू बहाना नहीं देखा जिंदबा। सुन ना। तू बहाना ए, नहीं सुन देखा ना। हम हमरा बहाना देखलियै। सुनही ना। सोच आदमी का। अपना घर में जे झगड़ा होइ सोच छै, आदमी का। पड़ोसिया पड़ोसिया ये हमरा मौगी के सनका देलकै या। हाँ? ये हम कथी सनकलियै? तोरे चीचा बिचा छियो तो देख रहल छी भाई, नाटकबो। आ से केना सम्हाल के के राख अपन भाई, सम्हाल के राखै छी, खूब न सम्हाल के राखै छी। झगड़ा करै एगो छी। जिम्मी साड़ी मांगल गेलै, पाँच जिम्मी पाँच सौ हजार साड़ी लगै, तीन मांगलक। सौ दही ने भऽ गेलै, शांत कर ने। शांत मोहल्ला करल। बदनाम भऽ गेलै हे, ने। देखना छौ बो जिमी साड़ी केकरा कहै छै, देखना छौ? चल ने देखा दै छियौ। खूब देखा देबही की। बनारसी साड़ी छै। आहा, बनारसी अरे सुनही साड़ी। ने भैया, ठीके छै जे झगड़ा नहि कर, आब जे छै से जे भेलै से भए जे गेलै। समझाइ के। हेरो जो हमरा समझा, एहिठाम से तू समझा। जो। सुन ना। हे तोरा हर जरूरी नहीं पर जो जो एहिठाम से। अरे काफी छै, अहाँ अरे चलि सुन जाउ। भौजी सुन, न अरे टेंशन सुन छै ना। मौगी जकाँ। अरे सुनही ना भौजी सुन, दुओ गोला जे झगड़ा नहि कर, ठीके छै, भैयो के कुछ बात सुनही, पैसा कौड़ी नहि हेतै। हेरो बा बोली ने हेरो। लाबि देतै तऽ एहि दुआरे प्यार तऽ कहीं ने लाबि देतै बा की? सुन, कहै छियौ एकटा बात कहतऽ, आइ मानि ले जिमी हे देखै छी आब गह लगली तऽ चमकऽ लगली ओना के एतऽ अभी कही ने सुनै छै। हे, एकटा बात कहतऽ, हाँ। आइ काल्हि घर परिवार चलबै मे तऽ बहुत तोहू बुझै छी हँ ने। से तऽ कठिन छै। गार्जियनशिप के भाव ओना हाँ। नहि चलै छै बहुत। एगो बात, दारू पियल है शायद जिम्मी साड़ी हैया किन ले, देले नहि हैया है। देख ले, हाँ? हैया देख ले, एहन एहन चुगला जे तू चारिटा गाम में जनम लेतो तऽ बुझिए घर बर्बाद। गाम में बटली के दुकान में देख ले, महीना के देख ले। 5,000 के दारू पिए छै। देख ले। हाँ, एगो जिम्मी साड़ी नहीं कहलकै। तोहर नाना किन दै छौ दही ना। पैसा, तोहर नाना हाँ? दै छौ पैसा, आँय? तोहर नाना हाँ, दै छौ देलकै ने पैसा। हे, बक, बक, जो जो बक। देखिए हाथ नहीं लगा। हाथ नहीं लगा, ई बड न बुझैया। ठीके कहै छौ भैया गो, दारू पियै छी? बाउरी सुन, हम कहै छियौ दारू नहि पियै छै तऽ अहाँके कहियो बाउ जे सुन सुन, दारू नहि पियै छै तऽ घरमे नहि देखै छै स्थिति केना करै छै। नहि तोरा जिमी साड़ी लग देबै तऽ बड़का स्थिति बनि जेतै गे, बड़का स्थिति बड़का बनि जेतै। बेसी हमरा गे गे नहि करू। दारू ने हैं? मुंह बड़का फाड़ि बनि सुन जेतै। सुन ना भौजी एना सुन ना दारू। धिया पुता पढ़लकै पढ़बै छै लिखबै छै नहि पुगैत हेतै तऽ लाबि देतै तऽ हैं? स्थिर से कही ना ए बाप देखना रह जिमी सारी हमर बाप ने देखना रह, बाप देखना रह सुन ना एना हाँ, एगो बात सुन ले मैसे काका तऽ भेलो बर्बाद आब तू हेबी बर्बाद रे रे तोरा हम मन ठीक देख कए लिअ, देबो बर्बाद हेबी तऽ हेबी मन ठीक कए देबो छोड़ा हमरा दरवाजा पर जे चलि एलही तऽ से बात तू बुझ लही एना लगै सुन छै ना, सुन ना। लगै छौ ने आ, एना एना सुन ना दुओ खेलो लगा ना प्राणी सुन भैया कथी दुओ खेला लगा? प्राणी झगड़ा करबी तऽ लोग तऽ चुस्की देख लेबे लिअ ने तोरा करतै। भीख मांगऽ पड़तौ एहने रवैया रहतौ तऽ हेरो हेरो आवा तऽ आवा ने हमरा ठीक चार के हड्डी तोड़ि देबो हम हड्डी तोड़ि देबो से बात तू बुझ लही तो हमरा नहि चिन्है छी मुँह देखी ना मुँह देखी ना चिन्है ओ छौड़ा आबै छै तऽ चिन्है ने छौ, मुँह कथी तोरा चिन्है छौ? हँसी खुशी हुआ लगै छी छौड़ा के हँसी कथी लगै छै खुशी। सोना के सिकड़ी जेना हँसी लगै छै देख कऽ हैं देखी ने मुँह देखी ने मुँह के- कहै छी कही ना तोरा और के शांत पूर्वक रह न भैया धौकी है रह एना एना जे कर छी मानि नीचे ले, नहि रह दैया ई हमरा शांत शांत पूर्वक से रहै छै तऽ मानि ले लक्ष्मी आबै छै हैं लेकिन शांत पूर्वक से तोरा और के रहै छी देख लिअ सबके सामने हम भीख मंगबो एकरा एकरा देख ले एकरा देख ले एकरा देख ले देख लही रे देख लही भीख मंगा के रखबो सबके सामने मे। हम फरियाबै छै तू पेट्रोल में आबै छै आगि लगबै ला जो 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 आ वही में हाँ। आगि सेकै ला हाथ सेकै ला बढ़िया लागल होइ छौ ना छै। वही में ई हाथ बढ़िया होइ सेकै छौ ला ने लागल भौजी कहै छै तोरा आरके शांत पूर्वक रह मानि ले तब लक्ष्मी बिराजै छै एहन आ तोरा आरके करतै। दिन राति देखै छौ हर हर खट खट पटपट होइते रहै छौ तऽ आँय? शांत पूर्वक रह तऽ की करै छै हाँ। तऽ जहाँ कुछ एने सुन। तऽ सौंसे गाड़ी भैया, लम्बै छै, अहाँ भैया, आगाँ एने सुन। तऽ। ले भौजी एना सुन तोरा आरके शांत पूर्वक से रह आब मेहमान जे आबै छै भैया मेहमान जेतै ताहिमे एकटा जिमी साड़ी भौजीके कीन दिहे हेरो। तोरा नहि हेतौ पैसा तऽ हमही दए देबै सुन न शांत पूर्वक से एकटा रह बात सुन न एकटा से बात अहाँ कथी आँय? देबै ओकर चारि गो नहि बात ठीके सुनू, छै हमरा बात भौजी सुनू नहि ने। ताबे बड़का पैसा हेतै बड़का तऽ हम बजै दए छी। सकै छियै तोरा शांत तऽ हे पूर्वक रह न ठोठक लड़ली आँय? हम दाबि देबो शांत पूर्वक रह न भैया शांत पूर्वक रह न हमरा जे करबा आब तोरा आरके कहै छियौ शांत पूर्वक रह आँखि देखा लै छै लोक आँय? आँखि नहि देखा लै छै ए एकटा बात कह तऽ ककरा मनसाय नहि छै अपन मतलब हम ककरा मन नहि छै अपन बहुरिया कनि नीक पिन्ह नीक ओढ़ हाँ। छै ने हाँ। एकरा की कहली हाँ। अखन तक घर परिवारमे एक सौ पैसा कौड़ीके अभाव छै ने बौरे हाँ। दुइ दिनसँ कहै छियै कीन देबो की दो नहि खाने नहि बनेबै खाइयो ले नहि दे इएह छिचा बिचा छियै नहि तऽ ठीके छै आब जे छै ने तो नेमानमे एकटा साड़ी किनिए दिए शांत पूर्वक रह हम तऽ मुड़ी पकड़ के तोड़ि देबो नहि, से तोड़ि देबो तोड़ना से नहि ने हेतै। अच्छा जो ठीक ले हम जाइ है छी। एकटा बात बुझलही समझा तो काल्हि हो कहि दिए हाँ। समझा तो से हम समझा देबै जो काल्हि हाँ, आबि कऽ तोड़ि समझा देबो देबै। हम एबरी